जहिया देलियै तहियासँ जानके कल्याण नहि छै, जपाल भए गेल छै। कखनो जकरा जखनिए मन होइ छै तखनिए आबै छै। कोइ 5 सेर लए कऽ, कोइ 10 सेर लए कऽ, हौ हमरा घरमे खर्चा नहि तऽ हमरा जेना सौंसे टोलके ठीका लए कऽ हमही बैठल छी। देह जरि कऽ राख भए जाइए। एकटा बाहरके काम नहि कए पाबै छी। खेती किसकारके समयमे लोक देखै छै किताके किता रोपने जाइ छै, कोदारि पारै छै, एकटा जन नहि भेटै छै। हम एहि मिल पाछू उड़ियाल रहै छी आ लाइनो आबै छै आ जाइ छै, आबै छै जाइ छै, एकटा मोटा पीसै छै जाइ छै। मन पीस बिगड़ि गेल यऽ निशा, मन नहि कहियो मिल दिसन उन्नैस तक। अहिना अहिना हम आदमी पागल होइ छै। साफ नहि एको रति मन लगैया हमरा। कहलियै नहि दै छौड़ा सबके रो मिल नहि ले, ले ने भैया तोरा मिल दए दै छियै, मुठिया चाउर होइत रहतऽ, ओहिसँ खर्चा पानी चलतऽ, 10 टका आमदनी रहतऽ हाथमे। बाबू मिल देखै छियै बने छै। हँ कथी छियै? धान छियै। अखनी हेतै, आब लाइने ने छै, आइ अखनी कंट्रोले हमरा नहि। एकोटा घरमे चाउर नहि छै, अखनी नहि हेतै। तोरा आरके खतम काम करै छै, बुझलह ने? मिल कथी ने देलकै? साफ फेर सटि जाइ छै तब आबै छै। आँय? लगमे मिल छै, कहलियै जेबै, कखनो खेत रोपै छै, कखनो कुटिया लेबै। पूरा जब बुझै छै कुल्हा बंद होय वाला भाँज छै तब दुलकी देना आबै छै। लाइन हमरे चीखै दऽ कोनो भाँज ओकरा नहि हेतै यार, राखि दऽ ओतऽ। नहि, मिल पर कुटबै आ तब जेबै हम। अखनी नहि हेतै, टटका नहि कुटा सकबो, हम थाकि गेल छियै, भरि दिना मिल चलबै चलबै। ए, एकेटा मोटा छै, कुटि देतै। हँ, एकटा भए गेल, दूटा राखि दऽ, हम ताबे दम मारै छियै, लाइन नहि छै अखनी। बाप रे, जेना कते स्थगित भए गेल छै। की बुझबह तोरा के बात, मिल के बात की बुझा गेला? एक रति मुठिया पकड़ै छै तऽ कते जोरसँ हल्ला करै छै। मिलमे जे खटऽ पड़ै छै से मिले खटे वाला जानै छै। खटै छै तऽ आमदियो होइ छै ने। सब आम देखै छै ने, घर के टूटल फूटल राखने छियै, आमदनी रहै छै तऽ मकान ने बनेतै चारू राखि बगल। आबै छै बैंक मे टका उठा कऽ। हँ, मकान खाय बगैर बनबै। मरल जाय, बैंक मे टका सड़ल जाय। कुटि देतै, हम आबै छी। जाय आबिय, कखनो लाइन एतै तब लाइन घर मे देखियै एतऽ ने एकोटा तब। चाउर नहि छै, धिया पुता की खेतै? रहियै बादमे हबर हबर लेकिन रोपलियै। एना नहि कर। आइ काल्हि अगहन अखाड़ महीना लोक की करै छै, सब ताल ओरिया के पहिले धान चाउर अपना घर मे राखि लै छै, तब धान काटे लए गेल, खेत रोपै लए गेल। 10 मन उसैन लेबै, हम ओते धनिक छियै? जकरा घर मे छै से ठेक ठेक धान चाउर उसैन कऽ राखि लै छै। किनुआ बेसौआ जकाँ एक मोटा लाबै छै बान्हि कए कऽ 10 हेरा, ओ अरबा रहल आधा सूखल आधा भीजल, टूटि जाइ छै तऽ कहै छै सबटा के तोड़ि देबै। आनलियै अखनी मनसापुर वाली मैया से आनलियै धान, काल्हि हे तब उसनलियै, सुखलै। पिपराही वाली मैया के नहि देबा, ऊपर काल्हि लाबल? हँ। सुखल हेतै धान, तू तऽ थौआ करबह मिल मे। की करबै? लेकिन भस सीना जाइ छै दाँत तर। लए जा, ई धान नहि कुटबह। है, नहि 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 एतऽ कुटब। जेहने हेतै तेहने। दू तोरी बलौ सँ खिचड़िए मारी नहि दै छ। कुटि देतै, हम जाइ छियै। कते थेथर छै एहिठिना के लोक सब, कतबो मुँह झाड़ि के कहै छियै लए जा, नहि एहिठिना कुटबह, धान काँचे छ, सबटा लै बनि के निकलतै मिल मे सँ, नहि जान छोड़ै छै। देखी छै एकोटा चोर के तरस। मिल देखै छियै बंद छै भैया। की छियौ रे? अरे वो नहीं के राख ना रे, वो नहीं के राख ना। भारी लगै छै। पूछै छियौ की छियौ तब ना राखबी। खुद ही छियै हो। खुद ही मेर की पीसे के ठिका हमरे लेना छियौ, ए हमही मिल लेना छियौ। हाँ ला ना जोगर, ला जो जता में पीस के कहिया। ओना कथी लेबै छै भैया हो? कनि किया पीस जाय के कर धिया राखि पुता दैया, है किया जाय कर धिया। 2 दिन से भुखले छै, एक पीस। ए 7 दिन से भुखल छै, ओकरा ठिका लेना छियौ हम। मिल छ तऽ यवन तोरा लग। मिल छै, मिल मिल अपना देने छै, तोरे देने छै, खुदिए पीसै लए। तऽ सबके पीस लोक पिसबै छै गहूम आ तू पिसबै छी खुद ही। कहियो गहूम लए के एलही मिल पर? हाँ चक्की के की करियै, बिगाड़ि दियै तोरा खातिर? आना कथी लए बजै छ भैया, ओते तमसाबै छै कथी लए? तमसाबै छी? खुदिए बेर खिया पीसैत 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 भरि दिना हम लालोट रहै छियै। मालो के दै छियै कुटी में, से नहि खाइ छै, से तू खाइ छी मनुष्य भए कऽ। भैया हाँ? पीस देब, धिया पुता आर नहि बुझै छै, रोटी पकेबै राखि दे ओतऽ बगल में, राखि दे कुटिया तो लाइन नहि छै, जो थाकल छै अखनी हम। हम तऽ अखनी पीस दए ने जेबै, भुखले छै, रोटी पकेतै साँझ मे की खेतै धिया पुता? आब यहाँ जो ना बाजार वाली के देखली वाला जाइत रहे? नहि देखलियै। कह तखनी तक जल खइयो लाग नहि ले, भूख से एकदम तोर में तोर सड़ी। राख ना ओतऽ, तू जो ना रे, कपाड़ पर के दिल लेना छी। काल्हि आबिया भोर में, न तऽ साँझ में आबिया, काल्हि साँझ। अखनी नहि पीस देबऽ? जो ओते उगता हाल छी तऽ पीसा लिया दोसर ठिना, घोड़े पर चढ़ल या तू। बाप रे, तमस्याले जे 1 लाख 1.5 लाख पूंजी लगेने छियै, 1.5 लाख के घर बनेने छियै, उगतेबे ने करै छियै, एकर मन के जे चोटे चोर खिजा दै छै। लाइन छलै अखनी कनि पिसा देता तऽ। तोरे खातिर लाइन छै एखनी। बाप हमर खरीद के राखि देने छै लाइन। नहि। जे जे मन हेतै से से तखनिये तखनिये कए लेबै। आब तोरा से मुँहो लगेबै तऽ तो आब मंगनी मे मारो तू लगेबही तऽ मारबो करबो, मोटा के फेर दो घुरा के चल जेतौ ओना नदी मे। अखन देखै छै पिसते छै मुँह कान मे सब चीज लगले छै आटा चाउर। अरे तही पर मूड गरम ये रो, कथी लए ओते बजबै छी तू रे? एतने तऽ छलै 8-10 किलो जो ने छलै। काल्हि आबिहे साँझ मे निचेन से पीस देबो, हमरा जखनी छुट्टी हेतै तखनी। अखन नहि पीस देबह? अखनी नहि पीस देबह, तखनी नहि पीस देबह। अखनी तऽ कहलियौ नहि हेतौ अखनी। नहि हेतै? अखनी हम बड़ थाकल छियै, लाइने नहि छै, देखै नहि छियै। रूमके बात छै। लेकिन ये एबह तऽ कते कालमे एबह आब तऽ? तेरो तऽ कहलियौ काल्हि आबिहे घुरि के रे। मिल के बंद करना छियै। राखू ने, राखू ने, यौ ने। कथी छी एहिमे? अरे बाप, देखी कते भारी छै। लाइन नहि छै अखनी, बुझलियै? बैठू कनिये, 5 मिनट बैठू ने, लाइन चलि जेतै अहाँके पीस जायब हम। सते में लाइन है? अरे तोरी माँ, 5 के पीस जा। तो बैसब तऽ? हाँ, बैठू। ओहि धान पर बैठू, ओहि धान पर। ओहि धान पर? हाँ, ओहि धान पर। देखै छियै ने, खुदी मेरखी लए कऽ चलि आबै छै। तोते भाई छै, आधा ओहिमे करिये खुदी हेतै, आधा हेतै ललका। हमरा रोटी खायके मन रहै कि चिकन तऽ कहलियै जे पीछे आबै छै। अहाँके कोनो चीज खायके मन होइए, रोटी खुदीके रोटी खायके मन हैत, चाउरके रोटी खायके मन हैत, गहूँमक रोटी खायके मन हैत, मड़ुआ रोटी खायके मन हैत, मकइ रोटी खायके मन हैत, जे अहाँके मन हुए ने, यहाँ एको रत्ती संकोच नहि करबै, लजाउ नहि, डायरेक्टे चलि आउ। बुझलियै भौजी? हम अहाँके बड्ड चाहै छियै। यहाँ जे एबै कोनो जरूरी नहि छै ओनऽसँ धाने गहूँम लए कऽ एबै, कुटेबै पिसेबै, दिनमे 2 खेपी 3 खेपी हमरासँ भेंट घाट करैत रहू। हे पीस ले, अहाँके दए देब। अरे तऽ एहिमे कोनो कमी होइ छै मुठिया? बड़ी तर दबा कऽ पकड़ै छी। है अहाँके ऊपरसँ दैये देबै, हम लेबै कथी लए? कोनो बता छी अहाँ। हँ बैठू ने, लाइन चलि जेतै, लाइन जेतै। यहाँ के छै ने 5 मिनट में हम पीस देब। हमरा एलियै तऽ कहलकै लाइन नहि छै, जो काल्हि आयल। आ अखनी एकरा 5 मिनट में लाइन चलि एलै तुरते। रातमे मुर्गा मांस जे खेलियै, दाँत में लसकि गेल छै, बुझलियै? दाँत दाना सब सबाइया। भैया हो, ए और अखन लाइन चलि एलै। घुरिते छी तू रे, ए घुरिते छी रे, खड़का करै छी। अखन लाइन चलि एलै। जो ने तोरा कहलियौ ने काल्हि आबिया। हे नहि तऽ तू ओकर मोटा तू अखनी तुरते कहै छै लाइन चलि एलै, कुटि कुटि देबह, धाइसना एना करि देबह, ओना करि देबह। हमरा तू कहला तू भाग जा काल्हि आय। अरे ओ हमर मैटर छै के तोरे छियौ? नहि तऽ मिल तू कथी लए बैठल छै? धान गहूम कुटै लए, पीसै लए। नीक नीक आदमी धान गहूम पिसबह कि मुँह बिना? बड़ा खराब छोड़ा तू हेबी रे, ओना क्या बजै छी रे? हाँ सुनो ने, हमर बात सुनो ने। हमर ठोर मुँह नहि नीक छै तऽ हमरा भगा देलक, तू काल्हि खेना। तोरा भगा, तोरा बोला के जाइ छै सुपारी दए के लाबै लए। कलल लाइन एने छै, तू लाइन नहि छै। अखन लाइन एलै? नहि आयल छै, ये तऽ एकरा अखनी पीस देबै, एकरा जरूरी छै। तू जो ने काल्हि आबिया साँझ। नहि, हमहूँ अखनिए पिसेबै तऽ मिल तिल उठा के लए जा। ए तोरे बाबू के नमड़ी में छौ मिल? हाँ ए नहि तऽ अहाँ मतलब की करब? तोरे बाबू के नमड़ी में छौ? हमहूँ बैठबै जखनी लाइन। ए जो ने रे, तू अखनी जो ने, जो ने। घर चलि जेबै, ओतऽ बैठबै मोटा। ए तेरी बड़ा बड़ा खराब है तेरे, पूछा नहीं आछे तू सुधार घर जो। नहि तऽ अखन मतलब कि जे ओ सब मोटा पीसे वाला छै तऽ ओ बैठते मोटा ला, हम नहि बैठबै, ओ कुटा के जेतै। हम अरे ओकरा बैठे ना छियै। अहाँ ओकर काम भए जेतै, तोहर काम नहि हेतौ यार। जना कह तेरी भला में कहै छौ तऽ बात नहि बुझै छी, बड़ा थेथरी छोड़ा छै। देखै छियै केहन केहन मॉडल के मानसे सब आबै छै। ई मानसे सब छै, मनुष्य देवा सब छी, साफ के सटि जायत। जहिया से मिल देलियै गहूँम लए कऽ, मिल पर नहि छै, खाली खुदिए की मेर खिए, खुदिए की मेर खिए। सुनू ने, कहै छी भाईजी कतऽ गेलियै? बाप रे बाप, मानऽ पड़तै एकरो, लेकिन बाप रे भाई, ई मिल चलाबै छै कि की करै छै, नहि करै छै, जवाबे नहि छै। अखनी एलियै भैया, हम कते गोर बिनती लए कऽ कहलियै भैया ओ धिया पुता तोरा भुखले कहै छै। छौ इंसान के इशारा काफी, तोरो के मनुष्य नहि हेबी ना। कहलियै धिया पुता भुखले छै। अखनी की सुनऽ ने, पहिले हमर बातो सुनऽ। लए कऽ जो, जो जो निकल, जो निकल। आँय हो, हमर आटा तू नहि। तोरा बाड़ी में घर बनेने छै? बाबू आबि कऽ पैसा सम्हारि देने छौ मिल में? आ ई जे एला राधे राधे कहै ए छी ई तऽ एला तऽ काने- तू ओकरा कहले नहि हेतै ने लाइन अरे नहि वो हेतै। हमर समस्या छै की कहबै नहि कहबै केना के की राखबै ओकरा तू पिसलो- है 6 महीना में एक दिना खुदी मेरखी लेके आबै छी, दिन में 3 खेबी लेके आबै छै। एकर काम भेलै भेलै लागू कहे की। ओकरा पिसलो जात बोले। पिसलो देबै की देबै नहि देबै हमर काम छै कि तोरा? हमरो दे ने काल्हे परसों। तोरा कथी देबै रे? दिया ता। मुँह तू तुम जाके आना में देखै छी है, नहि मोछ कटबै छी, नहि दाढ़ी कटबै छी, आबै छी मिल पर। मोछ कटा के तबे तू देबह आटा। बड़ा खराब हेतै छ, हमर आइ दिमाग खराब कए के तू राखि देली। नहि तऽ ओकरा तू आटा दै छ, सब चीज दै छ, हमरा तू बेला देले छै जे धिया पुता सब। अरे हमर अपन धन छियै ने रे। हमरा पिछले- हमरा मन है छीट दी टोल पर, गायरे गायरे के दए दी, तोरा ओहिसँ कोन मतलब रे? तऽ 1 किलो आटा फिर पिसले दह तऽ। तोरा कथी लए देबो? ओकरा दै धार छ। नहि छै तोरा। तऽ ओकरा दै छ। ओकर धार नहि छै, ओकर अखनी मुल्कक टका छै हमरा पर, 50,000 टका ओकर घरवाला सम्हारि के गेल छै हमरा। तू क्या हजार टका देने? हँ है। हाँ। हाँ है, हाँ है। हँ हँ करै छै बोलो। जो ना है, जो ना, जो ना। जरा से झूठ बात कहलो बदले या। अखनी सब बीच में डिस्टर्ब कर भी बुआ तऽ तोरा बड़ भीड़ सब छै, हम कर दिल वन मत तू। ई जुलुम के बात छै, ई एतऽ रह दह। हाँ तुरते। तो खराब या सुनू ने खाई तऽ भाजी पैसा तुझा पठबै कि नहि पठबै? पर देखे भी तो डर लगा है, लॉकडाउन खा ना। लॉकडाउन तऽ खा गेलै, लेकिन छोड़ि ने दियौ ओकरा, तबो नहि रहत। वो तो यहाँके कोनो चीजके दिक्कत हैत ने तऽ हमरा कहब ने, हम तैयारी छी। यहाँके जे चीज जखनी पड़ि जाय समय कुसमय, राति बिराति 12 बजो, 2 बजो, 10 बजो, 9 बजो, 8 बजो, दिन दुपहर साँझ भरती, कखनो एनी टाइम। कखनो साँझो के बसाइयो डूबि जेतै तबो। रो ओ हमरा नहि। नहि, ओकरा लिए कखनो मतलब। ओकरा लिए जान देला हाजिर छियै। पहिले कहलियै ने, 50,000 टका ओकर घरवाला देना छै। हमर ये जान जेतै तऽ जेतै, ये हम पीसे आके जेबै ये मिल पर से। ये ओकरा तू तोरा लिए ही तऽ हम तोरा लिए तू दुश्मन। पिसा के जेबी रे? हाँ, हम बुझै अरे नहि जान छियै। मिल रहते तऽ रहते तऽ रहते, आ नहि रहते नहि, हम नहि पिसबो। हम नहि बुझै छियै भैया तोहर, हाँ। तोहर नहि पिसबो। चार आदमी के लाबै तोरा मिल तऽ पर। जो ने 10 आदमी के लाग जो नीक ने। नीक मुख वाला के तू फकचोद करै छी, फकचोद मेरे गल उठै छी। मारनो चल जाइ छै। मारबो नहि, जो ने कहै छी 10 10 आदमी के लाग, कथी छी 10 आदमी के लाबी? ओते तनिक नहि जो मार। ने ओते तन के किया ने मारबो? हैं, जो ने 10 आदमी के लाग। नहि पीसे। नहि पिसबो तोहर माटा, आब कोनो भी हालत में नहि पिसबो, निकल, कोनो भी हालत में नहि पिसबो। पीसेबै जाय तू मारल जाय, चार आदमी के जमा करबै, पंचायती बैठेबै एठिने। ये हर कोदे पारे ले छौ ने रे? सब चीज पारल। जो ये ने। छुट्टी छै आइ। कथी के छुट्टी छै? हड़ताल छै, जो ने। कोदा तोदा पारे। मारबो, बहिर कए देबो तोरा, कान के जाली फोड़ि देबो। ओकरा लिए नीक हाँ मुँह कान वाला के लिए तोरा आटा पीसे आ 24 घंटा 24 मिनट में, आ हमरा अखनी धिया हमर पुता। काम में दखल नहि दे बौआ, हम कहै छौ जनरेटर तोरा ए, तऽ बिना लाइन मतलब के। जाइ छियै हम, दू आदमी के लाबै एठनी। जो ने रे, चारि आदमी के लाइन लाब। तब ने कुटबा पिसबा। अहाँ के लिए बिना लाइनो के लाइन छै। हम तऽ अरे ओकर कोनो पीसै छियै, लाइन एतै तब ने पीसबै रे। आ नहि एतै लाइन तऽ ऑटो दए देबै। ओ हमर ने काम छियै रे। भेलै, ऑटो दए देबै, हमरा लिए कोनो मतलब। तोरा नहि देबो। चारि आदमी के अखनी लाबै। 10 आदमी के लाबै। जाइ छियै हम भाईजी के बोला के लाबै जो। अखनी। जो जो। तू मारल देखत अखनी, आब नहि मारह, देखाइए देलियै। हम आबै छै चारि आदमी के की छै ओकरा लिए आटा 24 मिनट 24 घंटा मे। खराब आदमी नहि देखलियै रो, केना के तोरा की करबी? हैं ओ तऽ मोटा रहत, हम लाबै छियै चारि आदमी कखनी नीक मुँह कान वाला के तू चारि चाउर आदमी देबै, के आटा लाबही। देबै। चारि आदमी के लाबे करबी ती मोटा ये घर में करतै की? हाँ करतै की? हमर मोटा वही घर में मिल वाला घर में रहते, तू मिल रखना तऽ कथी ले मिल कपार पर लाग चल। चारि आदमी के लाबै लए देबही तऽ मिल में नहि रहतौ मोटा। मिल छै तऽ मिल में मोटा नहि राखबै तऽ कतऽ राखबै? ओतऽ रह दह। आ चारि आदमी के अखनी लाबै छै, बात के फैसला कर छै अखनी हम, रुक तू, हैं ओहि रह। अरे तऽ एतना नहि रहबै, भगैया छै, चोर छियै हम मिल हमरा। वाला तोरा मिल पानी देखा देबो अखनी। तऽ जो ने तू, जो ने रे। सौंसे मिल तोरा जो गाँव में ने, हम। जो ने रे, जो लागे ने। हाँ तऽ ले ले। एसपी डीएसपी के लाके आबिया। हाँ कथी कथी छै ओ मिल में, क्या अरे करू? निकल ना एहिमे से, ले ना तू मोटा, जो ने घर घर जो ने रे। तोरा याब हमरा याब। बाप रे, तू भरि सका सीरियस में गेली रे। हमर फार्म नहीं देखना छ तू। रे चारि चमेटा। कहै छै माय करे कुटन पिसना बेटा दुर्गा दास, एना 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 की झाड़ि के हमरा देखबै छी रे? चमेटा हद मारल कर रे। उजड़ गेल।